मैं पटना से आ रही वो भी बम्बई तो जा रही ओ मैं पटना से आ रही वो भी बम्बई तो जा रही टोरो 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 टो टोरो टोरो। मैं किया पोपो का इशारा मुझे बदनाम किया था। मैं किया पोपो का इशारा मुझे बदनाम किया था। पोपो पोपो आ आ पोपो पोपो। ए, चमक चलो दू चार 10 रुपया निकालो। कथी के रे? गे, भिक्षा मांगे ला एलियो भिक्षा। अरे, भीख मंगाबै छै तऽ ओहन वेशभूषा में होइ छै, गिर के मांगै छै, कान के मांगै छै भीख, कि रंगदारी कऽ के भीख मिलै छै? झाड़ू वाला के झाड़ि के लोग भगत। ए, तू की सोचे छी? तोरा ओतऽ हम कानियो हैं? तोरा की? ओतऽ कानियो? तऽ भीखो मांगे के एगो तरीका होइ छै कि एहन के भीख देतौ? आँय, तू तऽ लागै छै लफा लबड़ा लुच्चा जे होइ छै गाँव घर में, सेहन छाड़ा लगै छै तू। ए, तू भीख देबी कि नहीं देबी? नहीं देबो। आँय? नहीं देबो रे, कमा के धऽ गेल छै से भीख देबो? कथी के भीख देबो? गे। जो हियाँ से। किन्नो नहीं जा सकै छियो, किया किया हम बाबू क्रिया खा के आयल छियो। ए। आ लऽ के जेबो भिक्षा। के लऽ तू के। दादा क्रिया खा के तऽ हम देबे नहीं करबो, बुझलही? ए, देखैयो। कथी देखेबही रे? देखैयो तोरा। हाँ। है। देखो ना ता कथी देखेबही। रुक। से देखो ये कहाँ दू। मैं पटना से आ रही, तू भी बम्बई तो जा रही। पो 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 पो। मैं पटना से आ रही, तू भी बम्बई तो जा रही। पो पो पो। किया मैं पोपो का इशारा मुझे बदनाम किया था। ए, पो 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 पो। किया मैं पोपो का इशारा मुझे बदनाम किया था। रे! पो पो पो। जइबे कि झाड़ के भगावे पड़तो तोरा हम? ए, अभी काल भी कि नहीं? नहीं निकालबो, झटिए देबो ज्यादा बसगिरी करबे। जल्दी कहै छौ, चुपचाप दऽ दी सोहर दे मन से। तै कि हम थेथर है छौड़ा रे, जब कि हम बाबू के बोलैयो। गे, तू लफड़ा करे भी और की? हाँ। आँय? नहीं जबी तो हमर बाप के ना चाइरे डंटा देतो ना, कपड़े छिल पिटाइते चल जेबी। तोरा पता हो कौन? बाप तोरा के बाबू बहुत के लात हम समाने वाला होइ एके ईंटा मारबो कि आँखि फोड़ि देबू। गे माय गे, हमरा बाप के मार के आँख फोड़ देबी? हाँ गे। तोरा धैले झाड़ू मारबा कि कपार हो से फोड़ आ देबो। तोरा पता हो कौन? जखन ते आँखि फोड़ि देबो, हॉस्पिटल जेबही। हॉस्पिटल जखन ते जेबही तखन ते दवाइ दिरो में पैसा लगतो। आब बुझी कते रुपया लागि सकै हो कौन? आँय, ओहिसे बढ़िया सोहर दे मन से, 10 5 रुपया जे हो से दऽ दे, हम चलि जेबो। नहीं देबो पैसा, बुझली? आ ज्यादा थेथर लखब तो भाग हमरा नहीं यहाँ पर से, भाग भाग हमरा ए। घर से, जो। भगली कि नहीं भगली? भैया, हम बाप के बोलना। ए, बाप के तू बोला के बेकार ला अथी करे छै? आँय, झगड़ा झांटी भऽ जेतौ बाप से, बेकार ला कोर्ट कचहरी सबटा देखे भाग पड़तौ, थाना। छोड़ देतौ बढ़िया से हमर हाँ? बाप, बुझलिए? झगड़ा झांटी भऽ जेतौ। आ जेल में जाके ओतऽ चक्की पिसतो बाप आ तू हो जेबे। हमर बाप जेल में जाकर चक्की पिसता, तू कथी करबी? तोरा जेल जाय पड़तौ। अहिया घर में घर घुस के घर पैसे के रंगदारी करे तू, हमर बाप क्या जते जेल में चक्की पिस रे? तोरे जाके हमर बाप भीख मांगे छै, भीख मांगा कहीं के। तोरा पता हो कौन हम आइए एबे के लिए छूट के से पता हो? हैं? ताहि दुआरे तू एहन भऽ गेल छी। चल जो यहाँ पर से। आब हट। हमरा के पकड़ते? बेसी हल्ला नहीं कर, जल्दी निकाल 10 रुपया जल्दी हमरा। नहीं देबौ तऽ नहीं देबौ। गांव घर के लोग सुनते तो की हेतै? की होतै? अपने हम सब गांव घर के आतो तब धक्का थुर देतौ बढ़िया से की। ए, की होतै? तोरा पता हो हम कुछ उल्टा सिलटा बाजि देबै, तू कुमार छै, लोको और की कहतो? उल्टा सीधा मुंह के धक्का थुर देतौ उल्टा सीधा। ए, ए, रुको रुको रुको, कहाँ जा रहा है? क्या हैं? था रे? क्या था? कहाँ जा रहा है? अरे, कत्तौ जेबै तोरा हम कहि के जेबौ हैं? अरे खाए सब कतो कुछ जाओ। कनी। लेकिन 10 20 रुपया निकालो जल्दी से। 10 20 रुपया? हाँ हाँ हाँ। कथी के है, चंदा उंदा कुछो के की? ए। आय? ए बुढ़ेरी, हम चंदा नहीं मांग रहे हैं। अरे बा समझा। नहीं बुझलिए काका, ई भीख मांगा है, भीख मांगे छै। ए, मुँह में ताला रंगदारी से लगा भीख दे। मांगे लइए। तोरा बाप के उम्र के छियौ आ तू ए। एहन बात क्या बैठल है? एक डंटा में पार देंगे अब ये। देखै छौ? समझा। एक मिसियान के जल्दी कहै ला, निकालो बोली 10 के 20 बोलै छै रुपया। बड़का बड़का। देखियौ देखियौ, दादागिरी से मांग रहल हन 10 रुपया। हाँ। रे, कथी के तोरा दियौ 10 10 रुपया? भीख मांगा है। ए, दबंग भिखमंगा हूँ, दबंग। बुझलु? समझा। भीख मांगा दबंग होइ छै। अरे, देखलियै बहुते भीख मांगा के, लेकिन एना मांगते पाई दादागिरी से नहीं। देखू। ए, तुम देते हो कि नहीं? कथी? कि हम दिखाए अभी? हाँ? कथी तू देखाबी रे, कथी देखाबी? साइकिल का हावे पास कर देंगे अब ये तो। देखू। साइकिल के हवा पास कर देबी? हाँ। ए, तोरा ई हिम्मत हो रे, ई हिम्मत हो रे, साइकिल के हवा पास कर देबी तू? ए, हिम्मत के बात करते हो बुढ़ा? हाँ, दिखाए बड़ी अभी। बदतमीज आदमी ए, है, साला, कहलिए नहीं। मुँह में तखने ताला से लगा हमरा से घर मांगे। ए। बुढ़ा तू, बुढ़ा तू क्या कबिरा, क्या कर बुढ़ा? तो किसको बोलूं, किसको बोलूं? देखलू? देखियो देखियो तुम देते देखियो हो कि नहीं पैसा? देखियो दादागिरी। हाँ? अरे कहे के मतलब बउआ रे ई है। कनको लाज शर्म लगै छौ? है, चुप हो। कनको लाज शर्म, बाप के उम्र के हौ रे। तुम बाप नहीं के दिया उम्र तो के तू हौ। चुप हो, चुप हो तुम। कहे के मतलब बउआ ई है कि जे भिखारियो भीख मांगे है त जे है आहला से न मांगते कि बाबू आ दादा हमरा दऽ दू, आ ये ना यहाँ जाय कर पकड़ लिया 10 रुपया ऊपर से मांगे छै, ई कथी के दोसर दादागिरी है भीख यो? मंगा नहीं हूँ, दबंग भीख मंगा हूँ, इसीलिए दबंग से मांगता हूँ, रंगदारी से। एना रुआब से मांगबही त तोरा नहीं भेटतौ, बुझला कि? देना पड़ेगा, नहीं तो हवा खोल रहे हैं अभी। है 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 है, अब ये खोल देंगे। हवा खोल देबी त फेर हमरा 20 रुपया खर्चा लागि जेतै। अहाँ के पता है, एक बेर अनैते सिमरिया घाट में हम भीख मांगे चलिए। हाँ। आ वो आदमी से हम मंगलिया नहीं देलकै, बुझलिए? त की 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 करही तू? धुरियान गाड़ी में से चलता ट्रेन में से हाँ। पकड़ के आ सोझे गंगा कात में फेंक देलिए। ये माँ, ये माँ, ई तो बड़ा अहाँ की खराब सोचै है, छी? अहूँ के बताइयो। फेंक दू लऽ जाके ओतऽ? नहीं नहीं बउआ, एहन काज कथी ला करब, हमरा अखनी जिंदगी जे बचल है ओ चाहै छी दंदना के कटे। है चौरी, तू की सोचै छे? कुछो तोरो सोच, बियाह- लेकिन तोरा देबो नहीं हम। तोहर बियाह टूट जाओ। बियाह तू तोड़ देबी? तऽ तोड़ि ए, नहि देबै। तोरा हिम्मत हमर बियाह हाँ। तोड़े के कहाँ दू? फटक्का जाके बीच में फोड़ देबै। गिमाई गे। बुझले? फटक्का मतलब? देखो काका, फटक्का फटक्का फोड़े- तू किया फोड़ देबी? उहे ना। फटक्का फोड़ देबै, सब कहते किया फूटले फटक्का, तऽ हम उलट सलट बाजि देबै एकरा बारे में, अपने बियाह टूटि जेतै, भागि जेतै कुटुम्ब। गेदाइ गेदाइ हो काका, ई केहन छौड़ा है, देखू तऽ केहन केहन बोली बोलै छै। बुझियौ, केहन केहन आँय? बात बजल। फटक्का फोड़े के मतलब जे कोनो लुत्र फुत्र बात बजतै हाँ। घरवाला के। हाँ। आ देखू तऽ ना कर कुटुम्ब रहतै तऽ विश्वास नहि कऽ लेतै। तोरा वएह दुआरे घर नहि हौ? हाँ हो काका, एक घंटा से ए, कुछ नहीं बुढ़ा। जाइ छै। दोगे कि नहीं? आँय? बौआ। हाँ बोलो ना काका। 10 रुपया खुला है तऽ दऽ दियौ छड़ा के, हमरा 500 के नोट है, बुझलियै? अहो एकरो से जा महा भिखारी जल्दी लाओ। लगै छी। है, है। मारने छी बाबे है। किल हम अहाँ है, धोती फाड़ि देतै। आँय? निकाल चल। एगो ई तखनी से कपड़ा एखन एगो अहाँके हम पैसा दऽ दियै ने, कथी हम धार लै छी अहाँ सबके? देखै छियै ने जाउ नया यहाँ पर से। धोती के क्रीज फाड़ि अथी कऽ देलकै, मोड़ मारि देलकै, ई परेश करबे नहि रही हम। आँय? पैसा ले है जो हमरा दूरा पर। ए, चुप हो, चुप हो, जल्दी निकाल के लाओ 10-20 रुपया, नहीं तो हम किसी को छोड़ेंगे नहीं अभी। ए। कथी लए टंटा करै छी नहि बुझलियै? सिमरिया घाट में जे खींच के जे है, ट्रेन पर से एक दिन दऽ देबै तकरा सबके मन चसकि जेतै, नहि तऽ फेर बेर बेर अतै मांगे। तब दियौ ना की आइ के करबै, बाद दऽ हँसी देबौ, आई। लेकिन बाबू क्रिया खा के जो के आके बात अहिए ने हमरा दूरा पर कहिए। ए, तुम लाते हो कि नहीं अभी? हाँ, लाते हो कि नहीं? पर हफ्ता में ही अबै है, शनिवार आ रविवार के अबै छियै ने यहाँ? हाँ। आ तऽ हमरो साथी दाइ लऽ लियन 10 रुपैआ। भीख मांगा के आके पैसा के हम कथी के देबो? है हटिया पर एबो तऽ दऽ देबो तोरा। ए बूढ़ा। अपने के घर कतऽ भेलै? हमर घर? हाँ। ना देखियौ एक ले रे भीख मांगा ले हँसि फुटका रहलै। टट्टी वाले आ जो हमरा दूरा पर से। 20 रुपैआ लिए दुनू आदमी जो। के साथी। हाँ भऽ गेल ना पाइ? ए, ये तो इसका हुआ, तेरा कहाँ है तेरा? तेरा वएह ने कहलहुँ कि हमरा खुल्ला नहीं है, 500 के नोट है। ए, हाँ। लाते हो कि नहीं अभी? है, है, जल्दी निकालो। है कहाँ से तू? जल्दी निकालो। ए, है छोड़ू ना। ए, वे हमरा जल्दी के कब कऽ लियौ नहीं। है, निकालो। देखियौ देखियौ जा दाइ मचा ना एकरा गे। नहीं है हमरा पास जे छलै से हम दऽ देलियै या। है तऽ मना दस एगो करही ना। देतियै ना, 20 है टकिया छै तऽ दऽ देलियै, खुला नहीं छलै। मना करही ना जे जाइ छै हम ए, हमरा मारे। से मना पड़तै, छेत्थर आदमी है। जल्दी हमरा लाओ। से मना होय अरे वाला है। दोसर दिन अहाँके आइ के या ओहि दिन के दुनू के मिला कऽ दऽ देब। चलो ये उतारो। ई निकालो। ये उतारो। बुझियौ। जल्दी लाज निकालो। शरम नहीं लागै छौ कनिको? है बुआ, है है, बुआ। छोड़ो। बाप रे, 1000 रुपया में खरीद लिया हम। है तो। ओ, है ई कोन तरीका के हम भिखारी छियै यो? छोड़ो। है हमर फोट छोड़ू ना। है, है, छोड़ दे, दही छोड़ोगे कचरा कि नहीं? के। कोन है। के महंगा कोट करा लै छै? चलो निकलो, निकलो, देखियौ निकलो। देखियौ देखियौ, ये हमर बेटा 1000 रुपया में खरीद देलकै जे बाबू पेरी है, आ से देखियौ। है, चलो, हटो। आ रे बाप। देखै छियै एहन रंगदारी करै है लाउ छै। ना हमर कोट यौ। हटो। बे देखियौ साइकिल, है साइकिल कहाँ लऽ छै यहाँ? साइकिल कहाँ लऽ छै यो? अभी हटियो। ओ हमरा कुट मारे जाके समधियाना। बुझली कि पैसा नहीं? पहले निकालो। चलो निकलो। देखियौ कोन तरीका के भिखारी है ये। है, छोड़ दे साइकिल, साइकिल करा ले जाइ छै। बहुत भिखारी देखलियै लेकिन एहन भिखारी नहि। है साइकिल कहाँ चल। लऽ, साइकिल कहाँ लऽ हम कहीं पे ले जा रहे हैं ना अपना ओका डेरा ले पे। ना जा, तू अपना नहीं कहियो के पैसा दऽ देबले तो अपना घर से जाना। आई देखै छियै बाते नहि मानि रहलै हन आ हमरा जे अथी केने पैसा हन दिता घिचल। चलो पैसा। हटो हटो। हाय। चलो। अरे बाप, हे जाओ यो भाई साहब, हे हे जाओ, यो साइकिल दऽ दिअ ने यो, हे यो। हे। यो कोच दऽ दिअ ने यो। बाप रे बाप, यो दाइ देखली जे ई तऽ दिना दानी लुटेरा एनते भिखारी करै छलै। छै, सबके घर में घुस जाइ छै, बुझलू? तेनते हमरा गांव में तऽ हर पट्टा मचैले जे से जेल से छूट के तैयार थी। देखी तऽ कोन ई कोन विचार के भिखारी भेलै हैं? 10-20 10 रुपया रुपया लगे तऽ खातिर खरीदबै। हमरा जे 10,000 के कोट लगल, साइकिल सही छीन लेलक। आ एकरा चलते लोग 10-20 रुपया हमेशा हाथ में रखते की? बाप की रे कहै छौ? बाप। या समधिया ना ना समधी हमर बजेने रहै जे समधी आओ भेंट मुलाकात जे है, 5 किलो माल दऽ देब। आम दुआरे जाइ छलियै से देखियौ बीचमे कहाँ से ई भिखारी पंगा लऽ लेलक। आब हम कथीसँ जेबै समधिया ना? सब्सक्राइबर बाबू, देखलियै एहन एहन भिखारीके चलेबा हम्म? जेना गिरी नाइट मांगे है पैसा हमको दो, पैसा हमको दो, एना पैसा मांगे है भिखारी सब हम्म? अरे दुनिया में बहुते भिखारी के देखलियै, लेकिन एहन दबंग भिखारी के आइ पहिल बार देख रहल छियै। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके, बुझलौ?